कहाँ गेलियै आय? हाँ, कथी कहै छी? ये खाली अहाँ बाड़िए में रहै छी। बैठू। कैले अहाँ काम काम काम? काम नहीं कर छली, देखै छली कोन काम बाकी है तो अति मेजमान तऽ कभी वो कह दिया। बाजार गेली बेचला। कतऽ गेलियै सर? बाजार पठेने छी, ओ आलू आ प्याज छली आ लहसुन छली तऽ कहली बेची आब। अब भैंसी के पानी सेहो कहि देबी पिया देते। हाँ, तऽ सब काम करा देबी कहबे। एक बात आ ई जानै छियै? लक्ष्मी कतऽ चलि गेलै? दूध छोड़ू ने, कतहु जाउ। एगो बात जानै छियै? बियाह तऽ कै लेली, घर जमाइ तऽ बनि गेली साल। हमरा बुझाइया चारि गो नौकर जे रखतियै ओ एके गो काफी रहै। बाप रे, एगो बात लेकिन गजब है ने जमान में। बड़ काम बाप रे करी। बाप, भूत लेखा काम करी उ ओते तऽ हम तऽ नहि करती तऽ सार के रासबो करबै। लेकिन हाँ। ई है केनो रे अलेलो बलेल है तऽ काम करे लायक काम है। करे में भूत है। आदमी भूत है। लेकिन किते दे लक्ष्मी को मर चले गेलै। लक्ष्मी, ये लक्ष्मी। हाँ। ये कोना छी? मेहमान आले। हाँ। ए मेहमान। हाँ। चलि गेलै बाजार से? ए बिका गेला? सब बिका गेलै। रे सार, ओकरे रख रही। वैसे शादी में मांगे जा। ओकरे रखो। चूल्ही रख। मेहमान। हाँ हो। सुनो, कते के बिकाइला? कने जोगो? लाओ ना आगे। हम सारा कने छियै, रह ना। रे सार, बरल उरल नहीं चला। हम साफ पर हम कने छियै, रह ना। ये नहीं मान। हाँ। पैसा दियो भैया। ना, के रह, जाओ रह। कने भैंसी के पोला दऽ दियो बा। हम तऽ गनि के दै छियौ। ई भेलै 20 रुपया कदीमा के। हाँ, एके गो कदीमा लगल छलै। तऽ कएटा? दूटा, 10 10 रुपया, 20 रुपया दूटा अरे कदीमा वाह। के। रे दो सर, सर 10 रुपया कदीमा भी कही सर, बहलोल ही सर। हट। तऽ ओकरो के बेच छलै ओतबे रुपये, तऽ हम केना बेच? लगाओ पैसा। ई भेल अथी के, भंटा के। भंटी। आ ई गेल अथी रमझिमनी भिंडी के। आ जाओ, आओ भैंसी के। आइए आलू प्याज के। आलू प्याज के। सार उधारी होती लगा देने ई। लियो लियो, पैसा धरो। आज सुनो, आ जाओ। जाओ, अहाँ जाओ भैंसी के। आ उ काम कथी, कोन काम करिए? बाड़ी में पुआर है, वो पुआर भैंसी के दे देबी, जाओ। कुट्टी काटि के भैंसी के ना खियाई छल? ओ सार, सब काम हमही करके खियेबा? हैं? के कर हैं? ये जाओ ना, कते पैसा छी तऽ ई जा। बैसले तऽ रहै छी। कोन भारी काम दै छी अहाँके करे लागी? तऽ एहि घर के मेजबान छी तऽ बेटे भेलियै ना। है, आ जेहने बेटा काज करै ले ओ ने। सारा कनि खा पिए दे ने, तब करबै। देखबै। ओ सारा हमरा खाइयो हे हे, सार भाग के। हम ओते कल में नहाय के रख देने से साड़ी खींच के आनी है। जाओ जाओ। ओ तोरी के। जल्दी जाओ। चार दिसन से हमरे पेरत रहे छ। ए, जाओ ना, कते आ सुनू ना, आ बाबा नहीं है बुढ़बा? हाँ। तब बाबा के होते वो छोरी वाला पैंट है। हाँ। वो खींच देबै। ओ तोरी कथी छियै? मिल मिल छियै? ए, मिल में खा लेबै। घर बाजै छी जायब कि ना सार? सब हमरे पेरत घर रहे छै, जमाई ओ सारा। घर जमाइया के तऽ एहने होइ छै ने। काकी। आगे। हाँ भैया। तऽ कथी कहै छी, जो तऽ कनिका एक लोटा पानी लऽ के हे। जो। यो छोरी ढह ले ले ये। ये हाँ। इने मान, लेकिन बाजार लायक ना हबो, एकरा बाजार नहीं पठबे। एकरा बाजार नहीं पठावे, एकरा घर के सब काम। हाँ, घर ही के जते काम है ना सब सुनो ना, करा लै उ उ काम सब कऽ के अबे ना तऽ एकरा कहबै चूल्ही नीपे के लागी। छी। उ सब हम फुरा लेबै। हाँ, जाउ। अहाँ के नहीं कह पड़त। जाइ छी आ, कनी कथी कहै आराम छै, लाइन आयल? लाइन आयल, हम जाइ छी कनी आराम करऽ। है तऽ हमहूँ पंखा में सुतब। ये गरम बड़ लगी, खोलू तऽ पंखा। बाप रे बाप, बड़ गरम हो गेल। सर हजनी बीर सार सिकरत, सर हजनी बीर सार सिकरत, घर वाली पिए छै गांजा, या कल में बैठ के हम साजा सारी खींचै छी, या कल में बैठ के हम साजा सारी खींचै छी, भेलियै घर जमाई, बोलो भैया राम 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 सीताराम। साजा सारी खींचते खींचते पड़ि गेल हाथ में ठेला। घर जमाई में बड़ दुख करऽ पड़ै, फन्ना कर तऽ चिन्ना कर। आ आब एतऽ से जेबै तऽ फेर खाइयो ला नहि देतै, तब कहतै कि धाने कुटा के ला मिल से। लू मेहमान कपड़ा खींच के आलू बर्तन धो लेब आइरो बा आ सुनू ना हाँ। चूल्हा नीपी के वहाँ नीप लेब चुल हाँ है चुल वह दिन निप देबे भोरे भोरे सब दिन पैसे नहीं जाने छे है वह साइला ने खींच दे के फैल के ए मेहमान हाँ अरे बा दूरे बा हाँ रे बर्तन ए बर्तन का खाली धोबै धो अखन ते लाइब देलकै सर हौदिनी सुनो हाँ उ कपड़ा खींच लू हाँ। आ जरा से ई अथी कर लू हाँ। आ तेकर बाद उ चाय वाला जे केटली है ना हाँ। ओइमे मारे है के चाय पत्ती सब लागल हाँ। ओकरा चाय पत्ती के उ बर्तन के धो के आ जरा से हमरा चाय बना के लाओ अरे बा अब साला सबके नौकर कथी हम ही बुझबै छियै रौ ई साड़ी खींच तऽ ई भाड़ा बर्तन ला तब चाय के लगल हो से धुआ के चाय ला यौ तोरी के ये यहाँ काम करते करते हमरा साँझ पड़ि जेतै तऽ हम कथी से कथी करबै हाँ बुझी खाइयो पीला नहि देतै एकरा से है सर हौजनी बीरी सार सिकरेट घर वाली पिए छै गाज कथी करै गीत कथी ला करै छी भूख लागल छै हमरा खींच जल्दी दहो ला ने उतार ने खींच दे छियै केना करै छी कहलियो भूख लागल छै जल्दी जल्दी नाश्ता बनाओ आहिरो बा है अखनी बहुते काम हमरा करेला है साड़ी खींच के बर्तन माजे नाश्ता बना जल्दी भूख लागल छै आहिरो बा हमरो दिमाग एगो पागल कर देते काल्हो बात में खींचबै पहिले थारी बाटी धुआ ली। एते काम के करतै पानि झाक या पसा धुआ गेलै एके बेर लोको देखतै तऽ की कहतै है सजा खिचलियै साड़ी खिचलियै है माजलियै हड्डी लोहिया या सार के हम चाही बनलियै या पियल कैसर हजनी बोलो भैया रामे राम रामे रामे सीताराम आब हम बारी में पारै छियै कोदारि हो है हम छियै नौकर रामलीला के जोकर है हम छियै नौकर रामलीला के जोकर काम करे ला आबै छै मजा अरे तो यो मेहमान कथी करै छियै ई? ये अथी रोपबै कथी बिया रोपबै तऽ बिया रोपबै तऽ घर में कोई नहीं छलै जे कोदारि पारै वला जे अहाँ कोदारि पारै छियै धान के बिया रोपबै एहिमे से तऽ बुझलियै अहाँ धान के बिया रोपबै हाँ तऽ कोदारि अहीं के कहैया पारै लए गो भैया एना से छै उ साड़ी खींच एना जाइ छियै तऽ उ खेचबा चाही बना के ला आ ओना जाइ छियै तऽ ओना कथी कहै छै हँ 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 कथी कहै छै बिसरा गेलियै हँ हँ बिसरा गेलियै हँ हँ हटिया बाजार जो मतलब अहाँ से साया साड़ी सब खिचबबैया हँ हाथ पर कहैया जाइ लए जाय साग तरकारी बेचै लए साग तरकारी बेचै लए हँ। अहाँ जाइ छियै बेचै लए हाँ हाँ तो के जते बेचेला सब है तहिना कोई नहीं सब कोढ़िया है हम नहीं रहते घर में ने एकरा सबके पेटो नहीं भरते कुछो किया ले नहीं हेतै कोन डिजाइन के ई सब आदमी है बढ़िए डिजाइन के आदमी है भैया अखनी हम ही छियै मालिक है घर के हम ही ओकरा सबके कमा पालि के खिबै छियै गो भैया हम केकर से कमजोर छियै काम करे में कहू तऽ ई धी जमा से केना कोदारि पड़बे साया साड़ी खिचबै कोन ई सब कनिको दिमाग नहि है एकरा सबके हे अखन तो छोड़ि ने दिअ कथी ला छोड़ि देबै भैया गो तब फेर केना लोग ससुरारि में अबै है तब भात दालि तरुआ तरकारी दूध दही सब खाय पिए है आँय? आराम से रहे कि कोदारि पर है ये ये हाँ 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 ओहो तऽ रहै छै ससुराइरेमे कहाँ देखै छी ओकरा एहन पाइ कतौ देखलियै ना हाँ? अहाँके कहै लए तुरंत लऽ के विदा भऽ जाइ छियै केना करबै भैया अहाँके कहत अहाँ जाइ छियै कहू तऽ हम नहि करब काम ताम अपन हाँ। काम करू गऽ हाँ। काम है अहाँके करू हम हाँ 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 भैया ठीके कहलहुँ भैया से तऽ चलै छै तऽ भैया हाँ जाउ कोनो काम नहि करब हाँ हाँ अगो ई सार बड़ खिसिया छै हमर कुछो नहि अहाँके कुछो कहत ने तऽ अहाँ हमरा कहू तऽ सौंसे गामके ई जे प्रतिष्ठा डुबा देलकै हाँ, हेतै भैया हेतै जाउ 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 आ कोना कोना चललियै तखनी अरे हमर तऽ काम है गाम घर में समाज सेवी आदमी छी, घुमली फिरली, कोनिया केना की है, केकरा की दुख तकलीफ है, से सब जे है से देख देख के लिए हम। ओ भैया ई खोला खींच देब होई। ओ तऽ हम हमरा नहीं हाथ हम इहो खोला खींच देब भैया गो। हम अपने खींच लेब अहाँके। हे गो भैया सार के खींचलिए, सरहौतनी के खींचलिए, बहू के खींचलिए, ला ना तोरो खींच देबो भैया गो। हम अपने खींच लेब, हमर कनिया अपने बड़ होशगर है, वएह खींच दे। हमरा ई आदत पड़ि गेल है भैया। आदत नहीं, ई आदत के बदलू अहाँ। बदलिए पड़तै गा। नहीं तऽ ओकरा साथे तऽ हमरो सबके नाक कटा जायत। हेतै हेतै ले। जाउ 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 जाउ। हे सार जा सरहौजनी बीड़ी सार सिकरेट घर वाली पिए छै गाजा। कते माइत है मैन है छोड़ के, आ एते छोड़ा हम फेंक सकबै खेत में, ओते जुआ ओहि पार सड़क के है गीत गाबिते गाबिते फेंक देबै। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू चला हलवा लागे घीचे से खेतवा में सरसों फूला रहलवा, लागे घीचे से खेतवा में सरसों फूला रहलवा। अब केना करिए शिव भैया तो हमरा कहने छलै से जमाइन लोग काम नहीं करे है सोसाइटी में। अब की करिए देखै छियै एते जे काम करबै हम ससुरारि में तो तो एते काम हम तऽ घरे में करबै तऽ हमरा ओहिना नहि पेट भरि जेतै। आ एतऽ ई करू कर, आब करबे ने करबै हम काम, जे हम घरे चलि जेबै एतऽ से नहि करबै काम ताम। हम कहै हम महामूर्ख भऽ गेलियै, हम जमाए छियै तऽ हम काम करबै, नौकर भऽ गेलियै आ ओ सब मालिकाइन भऽ गेलै, हम बहुत अथी भऽ गेलियै। हँ छोड़ि देबै काम ताम। जो ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा, है है नेबो के गाछ तर में हवा लग रहल बा, नेबो के ठंडा ठंडा हवा में मच्छर धर रहल बा। कोदारि फेंक देलियौ। दू सासु ने मत। हाँ हाँ कथी कहै छियै सर? बनाउ ना। हाँ आइए बैठू ना, भऽ गेल गुआ फेंक देलियै। अरे आइए बैठू। हम नीचा में नहीं बैठू होता। ई अहाँके ससुराल है ना? हाँ, हाँ, हाँ। अहाँ घर जमैया छियै ना? हाँ। फेर वो बैठी छै। पहले हमर बात सुनू। हाँ। तऽ हमरा घर के जे देवता है ना, हाँ। से बड़ा खिसिया है। है। अहाँ जे है से जे काम जे नहीं करबै, हाँ। तऽ अहाँके देवता तो राति में सीधे हमर देवता अहाँके मसोरि देत। हाँ। आ ई नियम हाँ। अहाँ जब तक रहबै तब या लो ना ए जा ना एकरा चढ़ाई ने आवे, जा। देखी ना लाइट गेली बांध ले बांध ले, हमर नैहरा में जल के तो कते मोटाइल ना देखी केहन लाइट गेली है। जाओ। हे बांस के पत्ता सब देबी तोड़ के। बांस के पत्ता तोड़ के देबा। आ कनी मनी घास ला लेब ना काटि लेब। अरे सर आना सुन हम कहै छी, बांस के पत्ता भरि दिन तोड़ैत रहबो। हाँ। ये जाओ ना जे हो से करब। हम एहन के बांस के पत्ता तोड़बो, बांस हिलना हिल हिल के। रे सरवा देखते रह जेबी तोड़ के, देखते रह कि सार केहन के हिले। जाओ ना जाओ। एहन के बांस पत्ता तोड़बो ने तो के देखते रह। अरे जाओ ना बकरी चरा के आओ ना पहले। जाओ ना बकरी चरा के। अरे मेहमान, हम कतऽ जाइ छियै? जाइ छियै बकरी चरबै लए भैया। अहाँके तखनी कहने अथी कहने रहै ओहिना से याद नहि अहाँके? अरे बकरा देखलो। रे पति सामने हो तुम तो तोरा के। हाँ, हैं? हाँ। पूरे गांव के प्रतिष्ठा लगे तू सब जुट जेबही। कहाँ किछु कथी भेलै से? भऽ गेलै से? कथी भऽ गेलै? नहीं मेहमान से धी जाने से जे बकरी चरबाबै छी, हैं? छी, सारी सारी खिचबाबै छी। तऽ ई मेहमान ही तो ओतबो ना करती है। तो अपना ससुराल में कर छी? हम अपना ससुराल में केला करू। हाँ, तब तऽ हम केला करू। हे, तऽ मही जकाँ बहलोल छी। हे। हे, तऽ बहलोल है, ई बहलोल है। हैं? नहीं, या बहलोले रहतै कोइ, तऽ कहती मेहमान मेहमान होइ छै की? हाँ। तऽ कहाँ कोनो काज काम कराबै छी, ओ अपने के रहि काम करे ला तैं ता करे। पूरे दुनिया में घुमली हम, कतौ नहि एते देखली कि धी जना के कहे बकरी चरबै ले, हैं? आ तू सब कहै छी बकरी चरबै ले। रे दोसर गांव में जाब हम सब हमरा सबके कुछ चलो देबे कदे तोरा गांव में त धी जमा के दे बकरी चरबे है। बकरिए टा नहीं। हां और कथी कहिया? है धान के उसना कर त कथी अंगना घर बाहर। झूठ बाजी झूठ बाजी झूठ हम झूठ बाजी झूठ बाजी वाला आदमी है। है त भैंसी के पोखरि में जाके पीठ मार। ए ए खेलाउ ते झूठ बाजी छी। हम झूठ कतऽ बाजै छियै? त हमर टांग जात केते बाज टांगो आ देबो अभी। हां कोन कोन काम जते काम सब हम ही करते हमरे करबबै। ओकरो से बड़का पति ताहा छी जे जे कहले से करे ला तैयारी भइ छी तब ना के मौका लगा के रखने है। हे ई साला त खाइवला न दै छल। आ खाओ न दे खाइवला न दै छल जा के खेबै खाइवला न दै छै। हे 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 बेवकूफ कहां के खाओ न दे छी। भैया हे एना सुन रे साला हम नहीं रहबो हमरा विदागरी क दे जैसे जे बुझै एते काम जे करबै त तोहर घर में त अपने घर में हम एते काम करब त हमरा त पेट फूल के देते। आब जे है से ओते काम नहीं करब। हां कमे समय करब रहू ना तैयो देख ले भाषा नहीं नहीं कर ओते नहीं करब कमे समय करब लेकिन करब काम करबे करते नहीं जाओ वहां अपना घरे अते मेहनत हमरा घरे करब ने त भरि पेट कहै छै दोनों भाया आ दूसर के जमीनो खरीद लेब। हम कहै तो ए सरवा ने सुन साफ तू हमर साथ छी आ उ सरहौजनी छियै ना हम कहै तो हमरा विदागरी क देले त हम ओहिना में हम चलि जेबू। हां हां क देब ठीक है हम बेरिया में क देब जाओ। नहीं नहीं अखनी हम एकरा विदागरी चल जेते अपना हम चल जाय तो अखन गे लक्ष्मी जे गे हमर चप्पल कोन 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 हमर चप्पल रे साधा अपन चप्पल छी कोन गे लक्ष्मी एवरा ले मेहमान के हाथ पकड़ ल के जो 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 ली पकड़ू हाथ परिवार के लू बकरी के जगह में आदमी दै ई छी। परिवार तो हमरे छियै। हां हमर परिवार ल के की करबे तू? नहीं त समय सलाम सनेस हां बाद में पठा दे पठा दे जाओ गे ले जो जा जा जो ना जो जो दुनू पर अपने घर में लिखा चल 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 अपने घर में करबे काम चल। तोरा सबके कहीं तू दिमाग रंग के चीज नहीं हो भैया ढलेल महलेल छले मेहमान त कहली जेहे काम क देती घर के त तू त अब एहन बात कह देला हमरा से की कही तोरा से त हमरा डरो लगे हमरा सबके नेता आदमी छ समाज समाज बाप ने कोनो काम करब अति त नहीं माने लेखा ला ला मान के इज्जत करे है कर कुटुंब के जे है से मतलब बहलोल देख ली ओइ दुआरे बना ली कर बहलोल है त बहलो कतबो बहलोल रहते त कर कुटुंब के कहते बकरी चरबै ला ई रहै छै ओना करी माइकिन बनित रहै छै कोनो बन के जाके मन छले से ओकरो त उहे मन छले जे हम एहि जिंदगी पर। अरे तोरो बाल बच्चा हो तो शादी विवाह कर कोनो गांव में शादी विवाह हो तो बाल बच्चा के अरे बहन के एना काम कर एना ना बैठा ना चाय पीला ना। नहीं चाय त नहीं हम पीबा पीला ना। नहीं नहीं चाय नहीं खिसियाइले था तू हमरा पर हम कैला खिसिया हम नहीं छियो खिसिया लेकिन एहन करम दोबारा आब नहीं करी होते भैया ले ठीक है हम जाइ छियो होते चल गेलिया प्रवचन the क बुझा है जे प्रधानमंत्री इहे रहे ए उसी बात के उ सार के तो ओकरा त नौकर मिली न है देख का हां अपने रहे कि फोकटिया नेता है उ सार का भी सब के वो अथी समाज सेवी के काम करी छोड़ दियो एना करे छी ना 2 से 4 दिन 5 दिन हो दियो मेहमान के ओ छोरी के अपने ने बढ़िया लगती फोन करके बजा ले सार के अब हरो जोतावे के खेतो पनिया गेल।